चरणमे। आओर दोसर गप, आजुक ई बच्चाके सबके लेल जे अहाँ सब कपड़ा या स्कूल ड्रेस सुनै छी या स्वेटर जे भी छै अहाँ सबके कार्यक्रम, ओहिमे हम एलहुँ हेँ आओर बड़ा खुशी लागल जे कविता झाजी, प्रेम सर, वसुंधरा जी, राजेश झाजी, ई सब सबगोटे ई अनुष्ठान केला हेँ आओर हमहूँ एलहुँ हेँ। बड़ा खुशी लागल छल जे अहाँ सब हमरा कहलहुँ जे एना एना कार्यक्रम छै। एहि कार्यक्रममे सहभागिता देलहुँ हेँ आओर अहाँ सबके लेल हमेशा सहभागिता छी, बनल रहब। एहि समाजके बेटा छी, एहि समाजके लेल हमेशा तैयार रहै छी। बस दू पंक्ति हम सुना दै छी। तखन अहाँ सबके से हम एकटा चीज आओर कहब जे हमर पहिल बेर हमर गीतकार छथि प्रेम नारायण झा जी, ओ नीम अवार्डसँ सेहो सम्मानित होइ लए जा रहल छथि। अवार्ड तऽ एकटा छोट छियै, मगर गीतकारके लेल, गायकके लेल अवार्ड बहुत बड़का राशि नहि, नगद राशि नहि होइ छै। एकटा सम्मान जे होइ छै ओ बहुत बड़का राशियोसँ कमालके चीज होइ छै। ओहिमे सभगोटे वोट कऽ देबै, ओहिमे हमहूँ छी, मगर हमरासँ बेसी जरूरी हुनका छै, किया तऽ हम प्राप्त करै छी, हिनकर प्राप्त केनाइ मतलब भेलै जे एकटा नया हम आयाम कायम करब, से हमर मन छै। ताहि दुआरे हुनका वोट करब। जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी, जयति जय मिथिला, जयति जय मैथिली, जय मैथिली, जय मैथिली। आजुक दिन शुभ मंगल हे, रघुनंदन आयल। आजुक दिन शुभ मंगल हे, रघुनंदन आयल। बढ़ि गेल मिथिला कसान हे, अयोध्यापति आयल। आजुक दिन शुभ मंगल हे, रघुनंदन आयल। तऽ हमसब जय श्री राम के नारा हमेशा लगबै छी, मगर हमर सबके संकेत एकटा रहैया जे बेटीके किया छोड़ी, तऽ जय सिया राम कहै छी। तऽ सम्पूर्णमे जय सिया रामके अभिवादन करैत आओर वसुंधरा जी, राजेश जी, अहाँ सब अहिना हिम्मत कऽ के आगू बढ़ू। अहिना होइ छै, गाछमे फलो दै छै, गाछ समय समयमे सुखबो करै छै, फेर न्यू निर्माण होइ छै। सम्पूर्णमे अहाँ सबके शुभकामना दैत हम एखन ई आजुक ई बच्चाके सबके देख रहल छी। आओर अहाँ सब बच्चा सबके जे भी जेना होइ छै, छोटसँ छोट जे भी एकटा अहाँ सबके समाजमे कऽ रहल छथि वसुन्धरा जी, ई व्यक्तिगत अहाँ सबके लेल नीक बात छियै। हिनका अहाँ सब साथ देबै, एहिसँ डबल हेतै से हम राखै छी। हँ। की नाम छै?